राति सपना में देवलोक चलि गेल रही। देवलोक में चित्रगुप्त के आ ब्रह्मा जी के बीच में एकटा संवाद चलैत रहे। चित्रगुप्त जी कहे कि बहुत बड़का उलझन है ये पृथ्वी लोक पर स्त्रंगन सब जे से करवा चौथ के पबनी करै छै, विभिन्न प्रकार के पबनी करै छै आ 7 जन्म तक वएह पति मांगि रहल है। अधिकांश ओ सब जे अपना पति के बस में रखने है ओ सब, एकर संख्या बहुत ज़्यादा है। आ पुरुष सब के उल्टा मंदिर में जाइए तो देवी देवता से विनती करिए, ई प्रार्थना करिए कि अगला जन्म में दोसर प्रकार के कन्या दिह, दोसर दिह। से एहि स्थिति के मैनेज केनाइ बड़ा मुश्किल भऽ रहल है। जे सिस्टम में फेर बदल करू केनाहू कऽ, तऽ ब्रह्मा जी कहि रहल है सिस्टम तऽ आदिकाल से चलि रहल है, एकरा बदलनाइ बड़ी मुश्किल है। आ ई समस्या बहुत जटिल लागि रहल है, एकर समाधान केना हैत। ई सब बात हमहूँ सुनैत रही बगल में। हम तुरंत कहि उठलियै, अयो ब्रह्मा जी, एकर समाधान तऽ एके रत्तीमे हेतै। जे स्त्रंगन ई मांग करिए कि 7 जन्म तक हमरा इएह पति दिह, ओकरा जरे जरे इहो शर्त लगाइए दियौ कि 7 जन्म तक खाली इएह पतिए नहि, ओकरा जरे जरे 100 वएह मिलत। एकटा लवर अपना लवरी से निहोरा कऽ रहल है, एतेक निहोरा विनती कऽ रहल छी, अपना अपना दिल के कोनो कोना में हमरो जगह दऽ दिअ। तऽ लवरी जवाब दऽ रहल छथि, हमरा दिल के कोना में राखऽ के लेल कोनो बात नहीं, लेकिन एहिसँ पहिले भीड़ भाड़ में रहऽ के आदत राखि लिअ, किएक तऽ हमरा दिल के अंदर में अपार भीड़ लागल। एकटा अध्यापक अपना विद्यार्थी अपना छात्र के कसम खिया रहल है कि कसम खो, शराब सिगरेट गुटखा ई सब नहीं खेबै, गलत खान पान सब नहीं करबै, जुआ नहीं खेलबै, कोनो लड़की के नहीं छेड़बै, संगे संग जो आवश्यकता पड़े तो देश के लेल वतन के लेल अपन जान दऽ देबही। तऽ ओ विद्यार्थी कहि रहलै, हाँ सर, 100% देश के लेल जान दऽ देबी। जब ई सब अहाँ कसम खिया कऽ मने करा देलियै तऽ ई जान राखे कऽ की हेतै। एकटा शराबी शराब पी कऽ अबैत रहे आ एकटा महात्मा मिल गेलै रस्ते में। तऽ महात्मा जी कहि रहल है, केहन कर्म करै छ, नर्क में जेबह। तऽ ओ शराबी कहे, हम जे नर्क में जेबै तऽ ई जे दारू बेचैवला है ओ कतऽ जेतै? तऽ कहलकै ओ नर्क में जेतै। आ ओ चिकना बेचैवला है से तऽ ओ नर्क में जेतै। अच्छा, ई लड़की सब जे डांस करे ऑर्केस्ट्रा में सब में से सब कतऽ जेतै? महात्मा जी कहि रहल, ई सब तऽ और पहिले जेतै या नर्क में। अभी शराबी कहि रहलै, हे सब जब नरके में जेतै तऽ हमरा लेल तऽ वही ठाम स्वर्ग भऽ गेलै ने। जी हाँ, तऽ हम आर के कुशवाहा एकटा लंबा इंतजार के बाद ई वीडियो लऽ कऽ अपने सबके समक्ष फेन से आयल छी। आ इंतजार के कारण फेसबुक के किछु तकनीकी खराबी के कारण से अपने सबके बीच वीडियो लऽ कऽ नहि आबि पाबि रहल छलियै। तऽ एक बेर फेर से आबि गेल छी। अपने से कहऽ चाहब कि जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू आ फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो करू। साथे जँ किछु नीक लागल हुए तऽ वीडियो के शेयर केनाइ नहि बिसरबै, या जँ अहाँके इच्छा हुए तऽ लागू भऽ गेलै कि हमरा वीडियो पर अहाँ स्टार सेहो दऽ सकै छी। ई अहाँके इच्छा पर निर्भर कऽ रहल अइ। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।